भौजी गोर लगै छी। हँ नीक छी। आइए कहलियै भैयाके पठा देबै आ पठेबो नहि केलियै। काज धन्धा तऽ सब दिन लागले रहै छै, लेकिन हमरा मोन होइए ने ओतऽ आबऽके, तऽ मोन नहि लगैत रहै भौजी छै। केकरा से बतिया छी? ठीक छै, साँझ साँझ खन करब की? ठीक। भैया है की? ठीक न। तऽ के है? हम अपना नैरा फोन केने छलियै। नहीं कहू ना, ने। अच्छा मम्मी ना। हाँ बौआ। के है ने आइ तऽ मम्मी? पेठिया छी। हाँ तऽ आइ तऽ पेठिया है जाउ ने मुरही बड़ी लऽ आबि हमरा ला। हाँ ये भौजी कही कि हमरा अथी कहै छियै, पैसा हमरा नहीं है तऽ हम कहाँ से ला दू? दूर, अहाँके तऽ हमेशा खलसैये घुसल रहैए। जँ कहै छी, कहै छी किछो ला आनऽ ला कहै छी अहाँके तऽ अहाँके खलसैया घुसल रहैए। एकोटा अहाँ किया रुपैआ मुँह? एते बड़के भऽ गेली, खाली अबै छी, हँसी मजाक कऽ लै छी आ चलि जाइ तऽ छी। अहाँ भौजी छियै तऽ केकरा से हँसी मजाक करै ला ये? आँय? अहाँके तऽ किछो कहलो नहि जाइए रे भौजी छी, अरे देवर छी। पैसा होय तऽ अहाँके बिना कहले आनि देब। अभी झूठे के हमरा खाली कहै छै कि हमरा नहि बुझाइए अहाँके कहियो पाइ हँ, होयत। नहि होयत। एते बड़के छियै, माय बाबू अहाँके पाइ नहि देत होत जेबी खर्चा? पाइ ओते नहि दै है, दै है तऽ ओ खर्चे हो जाए। साला दोस्त सब है से खर्चा करबा दे। अहाँ लग केना बचतै? जब अपने कमेबै तऽ हम ला देब। कहू बिना ने, कह आओर सब कहू ने। और सब ठीक है। ठीक छै। भौजी। हाँ। कहले छल कि अहाँके छोटकी बहिन है ने? हाँ। हमरा लाग उ हमरा पसंद है, बियाह करा देबै। ओ बियाह ला? हाँ। टुनकी वाला रे, देखियौ तऽ कतेक अथी मर। काकी ये। की सब भऽ रहल छै? अरे भौजी से आयल छलै, बतिया गेलै। मीटिंग शायद। भऽ रहल छै की? कुछो के मीटिंग ये नहि होई। कनिया। हाँ। कहलहुँ की जे पेठिया जैतियै रहे, सब्जी आर नहि छलै घरमे। ए काकी, आब शाम हो गेलै, आब पेठिया जेबै? हाँ तऽ की करबै बौआ? राह दियौ ने माय। देखी आलू तऽ एकटा सोयाबीन चौर कऽ वाला देबै। रास्ता से जेबै पेठिया रे शाम हो बौआ जाइत रे। जाइत तऽ कहलियै जे तू जेबही पेठिया? जाय वाला तऽ छलियै, मगर अभी नहि जेबै हम, आब राति हो तऽ गेल। बौआ जो ने तऽ हमरो लए कनी सब्जी आर नहि ने यहाँ, हम तोरा पाइ दऽ देबौ 50 एगो काकी, तू रुपैआ के केहन लऽ बात लिहऽ। बोलै छै? ई अपने हमरा से शिखर पर रखै ला पाइ मंगैत रहै छी। है। मजाक मजाक में कहि देलियै एक दिन की जे अथी अहाँके बात नहि कहै छी, सिंघाड़ा लिट्टी आनि दिअ ने, तऽ कहै छी पाइए नहि हमरा। जाय लगली तऽ हमरा कहै छी 10 रुपया दियौ ने शिखर खाय लए। हमर बुराइ करै छै भौजी। ना। नहि रे बौआ, कहलियौ की अहाँ नहि कहलियै छोटकी बहिन से हमरा बियाह करऽ ला? हाँ। से मायके कहै छलियै। दूरी बकने लहा सब दिन के तेहने वाला रहि गेलै। कहलियै जे जो अथी तोर माय खोजने बुलै छौ सौंसे रे। हमर माय तऽ ओनते खोजैत रहे काकी। तू हरदम जे छै से तहना तोहर माय जे छै से खा खा करैत रहै छौ, तहना तू हिनको करैत रहै मोन छै। नहि लगै छै ने जो- तऽ चलि अबै छै। ओनाही- मोन नहि ओना लागै- मजाक नहि कर बौआ, आ जो कनी लऽ लिहें थोड़े, 1 किलो भिंडी लऽ लिहें, परोड़ लऽ लिहें आ कनी करैला लऽ काकी लिहें बौआ। किया हमरा से मजाक करै छै? हमरा पैसे नहि तऽ हम कहाँ से ला दिए भिंडी आ? देखी कनिया। हाँ। कहलियै की जे कनी कहियो ने, जरूरी एहन छै जे पैसा ग्रुपमे भरबै, कनी पैसा आर दै लए। पूरा रामायण खतम भऽ गेलै माय। हिनका कहै छी सीता केकर बह रहै से पते नहि छी। भौजी, भौजी। हाँ। जा छु कनी काम हाँ, है। जाउ, जाउ। ठीक है, जा छु। जाउ। हे, ओ चलि गेलै ई छोड़ा, नहि भोलथा छी, भोलथा छी, बकलेल टाइप के, एहिना छिछियाइ छिछियाइ चलि अबै छी, से तऽ बुझले छै। हिनका पाइ कौड़ी बाजै। हमरा कमी से नहि छै जे 5 रुपया 10 रुपया शिखर खाय लए हमरा से मांगैत रहै छै तऽ ई कतऽ से देतै? जाउ, अथी भऽ गेल सब चीज। कहलियै ग्रुप वाला तते अथी केलकै, केना हम लोन भरियै से नहि जाय। एतेक जरूरी 40,000 रुपैआके छै हमरा। आब कतऽ से पाइ अतै? के नहीं रे, फोन करियौ ने नहि तऽ। न, ओतऽ से एखन किछो नहि भेटऽ वाला छै, झूठो के हम फोन कऽ के ठीक छै, हम देखा देब। आबै छी दूरा पर से, कोनो ने कोनो तऽ हमरा भंग लगा ले जेतै। ठीक छै। की करी, हमरा कतौ से ए काकी। की कहब बौआ? कतऽ हमरा उधियाल जाइ छी अहाँ? की कहूँ, लोन के पैसा हमरा भरे के छै बुझलियै, उएह लए गाँव में कतेक आदमी के लगने मुँह घाल लिए हन। लोन पर ज्यादा ध्यान रहैए। सीएम जे लोन के पैसा नहि सधेबै तब अहाँके कुर्सी जल्दी के आबि जायत नबै। सुनू, इम्हर की आबू। बोलू? लोन पर जे ज्यादा ध्यान रहैए, पुतोहु पर नहि ध्यान रहैए? हैं? पुतोह पर तऽ छेबे कर। कहलहुँ कि अहाँके लगन हेतै जोगाड़ तऽ बस हमरा ई दऽ दिअ, किस्ती उठतै अहाँके पैसा हम दऽ देब। हमरा पास में कहाँ ये? शिखर खा लेल तऽ पैसा नहि ये, दोसर से मांगि मांगि कऽ जे छै गुजारा करै छी। बताउ, इम्हर आबू। की बौआ, हमर पुतोह अहाँके की कैलक? सुनू ने, अहाँके घरे जे छै ओ फुचका जे बार बार जाइत रहैया, दुनू में चक्कर ये की? है, हैं? एहन बात अहाँ किया कहै ए, छी? पूरा गाँव में शोर छै, पूरा गाँव में शोर ये, पूरा दिन राति अहींके अंगना में रहैया ओ। हैं? से तऽ बौआ जाइ छै थोड़ा रातिो बिराति बात जखन तऽ होइ छै सहिए छै तखन बात तखन होइ सहिए छै छै। तखन चलि जाइ छै, लेकिन एहन सन तऽ कोनो बात नहि हम देखै छियै। ए, एहन सब देखबै तखन ने। हैं, पुतहु से पुछलियै एको बाजी, फुचका अहाँ अंगना में की करै छै? बताउ तऽ, की करै छै अहाँ अंगना में? से तऽ ओते बात हमहूँ नहि गौर करै छियै बौआ। हँ, तऽ सर समाज जे छै पूरा हँसैया, बुझलियै? हम बता देलहुँ अहाँ केना केलियै घटना, ताहि दुआरे। बात छै, अपना पुतहुओ कहै छै जे एहि छोड़ाके नहि आबऽ दियौ, तऽ कहै छै की हेतै मम्मी, नहि रहै छै ने तऽ कनि आबै छै, मायसँ देवरे छै झगड़ा तऽ तगड़ा हँसै। कऽ कऽ चोरी भेलाके नहि तऽ अहाँ अङ्गनामे आबि छै बात बताउ की आबै छै। आ कहै छै जे कनि हँसि बाजि लै छियै, कनि अथी रहै छै तऽ की करियै? काल्हि भने किछु ऊँच नीच भऽ जायत, हम जे छै हँसैत रहब आ कनैत रहब। किछु जाउ। नहि हमरा फुराइ दै। बाप रे, शाम हो गेलै। कते का किए? हम तऽ जे कतऽ छै से अहीं लगन जाइ छलहुँ। कथी ला हमरा लग? कहलहुँ बौआ की अहाँ अपना मायके कहियौ ने जे पैसा चला दै लए, हमरा लोन भरैके छै बड्ड। काकी, हम अहाँ सौ पागल हो गेलियै? देखै छी हमरा एते पैसा के दिक्कत है, मम्मी कहाँ से अहाँके देत? केना नहि है, देखियौ ओहि टोले ओहि टोले सौंसे बे गेलियै रहए, हमरो- नहर के पार ओहो गाँव घुमि के एलियै हन, हमरो कोइ नहि। मम्मी के 3 गो लोन है, ओहो भरते भरते तबाह है, तऽ ओ कहाँ से देत तऽ अहाँके? नहि यऽ अहाँके? हमरो जर में नहीं है, देखै छी। ठीक हम छै, जाउ तऽ अहाँके हमरा टोकितो जे छै से अथिये लागैए। कथी अहाँ टोक नहि सकै छी। ऐं यौ, हम कहै छियै जे हमरा अङ्गना घर अहाँ जाइ छियै हरदम, आ तब कहलियै कि जे अपना पर नहीं लोक तऽ मानै भौजी छै से तऽ इएह अंगना लए। घर जाइ छै, भौजी से बतिया जाइ छै। तखन- माने अंगनो घर नहीं जा सकती। लेकिन हमरा अङ्गना घर ओते नहि जायल करू, एहिके कथी लऽ भऽ कऽ जे सर समाज सबटा कूट करि रहल अहाँके छै। चोरी कऽ लै छी हैं? चोरी नहि। अरे आ भौजी से लड़का जाइ छियै बतिया लै छी। भौजी से नहि, आब युग जमाना खराब भेलै, पहिलुका नहि छै जे देवर भौजाइमे चलै छलै गपशप, आब जे छै से तुरते लोकके कुछ से कुछ हाँ, तऽ सोचै छै। दोसरा सिखाबैत होतै ने, ओहे बात पर कूदै छियै। बात नहि अहाँ समझैत रहै छी। जाओ। ठीक जाओ छै, जाओ। जाउ। अहाँ से बातें करना रहती है। ई देख लेली, आब शाम हो गेलै, घरो जाइके पड़त। भैया हो, की भेलै? डर के बिया जाइ छै। अरे इम्हरा ने पूछा रे, तू कतऽ जा रहल छी? अरे संगे देखी देख, शाम हो गेलै तऽ जाइ छली घर। एकटा बात कहियौ? कथी भेल? जे बार बार जे ललमुनिया ओतऽ जाइत रहै छी, काकी ओतऽ से किया जाइत रहै छी? काकी यहाँ जाइ छै भौजी से बतियाए के, काकी लग कथी रे। चोरी करे जाइ छियै हैं? पूरा समाजमे जे छै ने गिन गिन कऽ रहल छै, हमरा पता ये, तू ओहन आदमी नहि छै, लेकिन कहियो फंसा देतौ। नहि तऽ बुझलिही? हम कथी, हम भौजी से कनि चलि जाइ छियै हँसी मजाक करे, माने बतियाए ला चलि जाइ छियै। रे जुग भौजी तऽ जा नहि सकलियै। जुग जमाना बहुत चेंज भऽ गेल छै हैं। हाँ, तऽ जुग जमाना पे हम नहि जाइ छियै, जुग जमाना दोसरा के लिए होतै। कते अच्छा काकी है, आँय? समझाबै छियौ तोरा तऽ जे छै तू एखन हमर बात विश्वास नहि कऽ रहल छै। काल्हि भने कुछ ऊँच नीच भऽ जेतौ तहन जे छै फेर हो हमर तऽ नाम चोरी याद कऽ करिहे। लेबै तब ने हमरा बदनाम करतै हैं? चोरी करतै चोरी? पूरा दिन ओहिमे कथी करै छै पूरा दिन राति ओहि अङ्गनामे? मन नहि लागे तऽ चलि जाइ छियै भौजी से बतियाए ला। बतियाए लए, बतियाए लए जाइ छी तोरा भौजी सब मोन बढ़ै छौ ने? नहि, बतिया लेली तऽ कथी भऽ गेलै? जे करऽ के छौ बौआ कर, हमरा तऽ समझाबऽ के छला, हम समझा देलहुँ। देखै छी कि हम काल्हि कामे भने धाम ऊँच नीच हेतौ तऽ हमरा नहि कही। मन नहि लगे तऽ कामे धामे हम लागि जाइ छै, आ खाली बैठल रहै छै तऽ चलि जाइ छी भौजी लग बतिया। जो तऽ ठीके छै। अखनो भौजियो तऽ आबै छै कि जा रहल छै? अभी तऽ खेती से आ रहल छै, अभी जा रहल छै घरे। हँ, तऽ घर जाके तू भौजियो तऽ जेबै, हमरा पता आब है। कथी, आब रातिमे जेबै भौजी खानो लग। पीना ओतै खाइ छा तू? तऽ कहियो खिला दे तऽ आब सब दिन खा लै छियै। जो जो जो। हाँ, जाइ छी, जा। कनिया, हम की कहू, एहन एहन बात जे छै से भरि गाँव की हम खाना खाउ बज्जर खसै, पूरा गाँव गुद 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 भेल छै। मौगी मुनसा छौड़ा से लऽ कऽ धिया पुता तक सब गुद गुद करि रहल छै। कहै छै ललमुनिया अहाँके अङ्गना जे फुचका जाइयो, अहाँके पुतोहु से बात करैयो, से काल्हिके डेटमे कुछो हैत तऽ तकर बाद जे छै से कोनो हम कहै छी जे चक्करो चलैया ओहि छोड़ा साथे। केहन बात करै छथिन? हँ, धिया पुता छै, लेलहा बोलहा छै, चलि अबै छै हँसी मजाक करऽ लागी। आइ तक किछो नीच उच देखलखिन नहि? से तऽ हम नहि देखलहुँ हन, हमरा तऽ पूरा विश्वास है जे हमर पुतोहु एहन नहि छै, लेकिन टोला मोहल्लाके गाँवके सबटा कहि रहल छै। हमर तऽ एक तऽ माथा नहि काम करैया कनिया, की कहू। अपना हमरा अङ्गना घर अबै छी ताहि दुआरे हँ। लोक शक करै छै। सब करै छै, लेकिन हम नहि विश्वास केलियै, लेकिन सब जे छै से गुद गुद कहै छै। तऽ आब कहै छै जे 10 गो कहै छै तऽ तखन केहन भऽ जाइ छै? हमरा हँ, तऽ पूरा नीको यऽ जे- लोक रहै छै तऽ आब छाया तऽ लागिए जाइ छै। की कहूँ, पैसा लए सौंसे बौआ एलियै, कतहु नहि पैसा भेलै। आब केना हम लोन भरबै ग्रुप से पहिले कहू। की कहियौ, आ नैरा चोराइयो नहि नुकाइयो के हम फोन धयने छियै तऽ 2000 रुपैआ धयने छियै, ओहिसँ तऽ किछो होतै नहि। 40,000 रुपैआ। कथी करै काकी? कथी करै छी? किछो नहि। नहि कुछो कहै छै। कनिया, एगो बात एने सुनू, कहै छी हमरा दिमागे नहि काम करै छै, एने आउ, कथी एने आउ। भेलियै काकी? कहू ने, कहलहुँ कि एहने मौका पर चौका मारि दै के छै। की? ई छौड़ा जे एलै हन। हँ। अहाँ तऽ ओहि अन्दर दिलसँ प्रेम नहि करै छी। हिनकर शपथ वएह वएह जे छै की तऽ हम कहि हिनका रहल छी। बेटा के लिए कहै छी, एहन किछो नहि छै। हम कहलहुँ कि हँ। जे अहाँ तऽ कोनो अन्दर दिलसँ एहन नहि छै। ना। ई तऽ हमरा पूरा छै, जहाँ माय बाप सब लऽ कऽ सएह सब लऽ कऽ अहाँ शपथ खा लेलियै, आ सएह से बढ़ि कऽ कुछो नहि छै। ना। तऽ एना करू जे एहि छौड़ाके फंसा कऽ आ 40,000 रुपैआ लऽ लै छै जे लोनो आ ग्रुप सब फरा देतै। फंसा के हाँ। मतलब हमरा गलत काम करे पड़तै? नहि, ई जे छै से आबैए अहाँ लगे, आब कहै छै जे हमरा पुतोहसँ तू जे छै से चक्कर चलै छै, तऽ अहूँ कहबै कि कहियो के भागि जेतै। अहूँ कहबै कि जे हँ सहिए, तऽ ई हमरा साथेमे आइए ई गलत व्यवहारके लेल कहै छलए। एते बात अहाँ खाली कहि दियौ। नहि, कहियो नहि कहलकै गलत, हम केना कहि देबै? अहाँके कहै छी ने। झूठ बाजल? हँ, अहाँके एतबी कहै छी, खाली अहाँके शपथ कहै छी, एतबी अहाँ खाली बात मानू। भौजी ये। हाँ बौआ, आबै छी, चाय बनाबै छी, बैसू ने। बात कहू, आ बस पैसा झट सना लऽ कऽ एकरा अथी कऽ देबै। अपने चमकि कऽ देखियौ केना पैसा निकलि जाइ छै, जे साँप भी मरि जाय लाठी भी टूटे। तऽ अंगनो छूटि जेतै या पाइयो के बस जरूरी बस पूरा बस भऽ जेतै। देखै छियै गुद गुद भरि गाँव भेल छै, तऽ एहिसँ हमरा पाइयो मिल जेतै आ अङ्गनो केनाहु कऽ एकरा छोड़बैके छै चकठबाके, नहि तऽ काल्हिके डेटमे बाल बच्चा हैत, भविष्य सब खराब भऽ जायत। एने आ तऽ बौआ। कथी कथी? हमरा डाँटू ने आँय। एते जे छै से ई कहि रहल छै, एक तऽ लाज शरम नहि भेल आँय? आइलो छल हम भौजी से बतिया। भौजी से बतियेला? कौन है? तू जे हमरा घर में हम मना करैत रहिए, मना करिए तैयो जबरदस्ती गेट आब बंद तो तू जे हमरा पुतोह लगन पाछू में मिल मिल के, आ तोहर वाला जे हमरा पुतोह के पेट में बच्चा भऽ गेलै हन, आब की एकर समाधान हेतै? हाँ तऽ की बात बोल छै? सच तऽ कही हमर साथ। अहाँ से हम बतियाबे ने कर छलियै ई सब। आँय? ई सब किछु करै छलियै। ई अन्याय होइ है हमरा। सुन पहिले, अन्याय होइ छै। मुँह के हम तोड़ देबो। कै महीना के पेट में बच्चा यऽ? देखू, हमरा फंसा रहल छी अहाँ। 4 महीना के। ई पहिले कटती बा। देखू काकी, सही हम पूरा गांव के जाइ छौ पंचायती बैठबै ला, नहि तऽ केस करै ला। हमर माय के बदनाम नहि करू अहाँ सब। बदनाम नहि करियौ। तऽ ई अहाँ पहिले किया कह, केलियै एना? ई की जे छै से कांड केलियै हमरा पुतोह के साथ? अहाँ से हम बतियेबे ने कर छलियै। हम किछो नहि जानै छी, अहाँ गलत कैली हमरा संगे तऽ कैली बस। बाप रे, अहाँ अहाँ सब कथी हमरा फंसा हम रहल आब छी? छोड़बो नहि। हम किछो हम नहि आब जाइ जानै। छौ केस करै ला। कनिया देखी, आब एना जे छै से एकरा नहि छोड़े के छै, नहि कथी तऽ नहि छोड़े? हम कथी करे? हम भौजी से बतियेबे ने करै छलियै। अरे इज्जत मान मर्यादा सब अथी एना कर नहि हेतै तऽ हम जे छै से पूरा हम पंचायती बैठे लै छौ, केस कर लै छौ, नहि तऽ जुर्माना जे छै से हमरा दऽ दे। जुर्माना किया? 50,000 रुपया बच्चा खसाबो में लगतै ने। तब नहि तऽ ओना मे हमरा पुतोह के जानो जा ई सब सकै नहि छै। ठीक करे जाइ छै। नहि ठीक करै छै, नहि ठीक करै छै। ला रस्सी लाउ, एकरा जे छै से हम बान्हि कऽ तकर बाद हम सब लोकके देखबै छियै अखन। ई सब करे से ठीक नहि होतै। तोरा हम जाय नहि देबौ। अहाँ जल्दी। कथी, अहाँ कथी चाहै छी? हमरा छै 50,000 रुपया ला। तब ने बच्चा गिरतै। कम से कम बच्चा गिरा आ नहि देबै। तऽ अहाँ हमरा अपना संगे घरे लऽ चल। आ तू ई ई किया ई हम सही कहै ई छौ। हमर सकै। आ तकर बाद तू हमरा अंगना घर जिंदगी हम में अहाँ से किया? बियाह कऽ लेबै माँ। पहिने पैसा लियौ ने। अहाँ उएह करै छी कनिया, अहाँ शांत रहू। की करबही तू? पैसा देबही कि तोरा जेल के हवा पियाइयो के पूरा गांव के पंचायती बैठाइयो? गांव के पंचायती देखो बैठेबे तऽ तोरा छोड़ 3 दियौ लाख माय, छोड़ दियौ, हम एका संगे का घर जेबै, चल। हे हवे अहाँ के घरे हम के अब केना अहाँके ले जायब? धिया पुता छै हमरा पेट में, तऽ अहीं घरे जायब ने, कतऽ जेबै? देखो, हमर हमरा सास सब रखतै हमरा, हमर घर वाला रखतै। हम नहि रखबै, चाहे लऽ जो आ चाहे दही जाय, पैसा एकरा लऽ के जाके अथी देखो करू। गाँव में शो नहि करू अहाँ सब, गोर लागै छै अहाँके। गोर अथी नहि लगतै। इएह ईंटा से कटीबा के कपार हम फोड़ि कऽ राखि देबौ। की कहै छौ रे तोरा? आँय, जल्दी सुन, नहि तऽ जे छै से अखने बापक बियाह नहि यऽ तऽ सगाइ तोरा करा दै छौ। बोल। देखू, अहाँ कथी कहै छी? अहाँ पैसा हाँ। तऽ पूरा गाँव में शो नहि ने करबै। अरे बच्चा गिरा वाला पाइ चाही ने, 50,000। हाँ, तऽ घरे पर बात रह देबै। हमरा तऽ अहाँ सब जान हाँ, फंसा घरे रहल छी भरि ने। रहतौ बात, लेकिन हमरा तू मम्मी कान पापा के नहि कहबै। नहि कहबो। तू कान खोल के सुन ले, तू साफ के हमरा अंगना जे छै से एकदम साफ त्याग दिया, कान पकड़ जे कहियो नहि है, आ पैसा जे छै से हमरा तू ओते दिला। एते पचास जल्दी हजार। एते जल्दी हम 50,000 कहाँ से हम ला देब? तऽ करार कर जे कते काल में आनि कऽ दै छियै, अखन से भिनसर तक के मोहल्ला। भौजी, हम जे रखने पाइ छी। रखने छियै? हाँ, पाइ रखने छी हम। 50,000, 60,000 रुपया है। अहाँ 50,000 ने करै छियै? हाँ। तऽ बैंको जेबै निकालेबै, टाइम लगतै। जब तक अहाँ सब हमरा पास पैसा नहि, जब तक अहाँ फोन लू, फोन लू, विश्वास के तौर पर हम दे रहल छी। आ हम पैसा निकाल के तऽ हम फोन ले जायब। ठीक छै, लऽ जइहे। गोर अखनी लागै जे छै। तोरा हम हमरा की गोर लागै छै समाज अभी अखनी गोर बड़ लागै तोर छै है अहाँके। गाँवे तब ई घरे नहि, भर ई नहि बात बदला, रहै अहाँके छै। तोरा 85,000 में फरिया रहल छै, अखन जे छै से दुइयो चारिो लाख रुपया हाँ, तऽ हम जोगाड़ पैसा देब, हम फोन ले जायब। ठीक छै, जो। ठीक है, हम जाइ। पैसा के व्यवस्था। ठीक है, जाइ छी हम। कनिया एकदम साफ ही मर जाय लाठी। इनका चलन नहि अबै छै, इमोशनल ब्लैकमेल केना होइ छै देखो, अहिना होइ छै। लेकिन सुधुआबा छै, एकरा संगे गलत करबै तऽ कोरी फूट जेतै। सुनत नहि। ने, सुनत ने, काज जब भऽ जेतै हिनका पाइके, ओना तऽ ओकर माय पाइ नहि देलकै ने, छौड़ो नहि देलकै, आ काज भऽ जेतै तऽ ओकर मायके उपाय लऽ कऽ बज्जर खसे, हम की ला देबै ये? आने घर आबै छला आ सौंसे गांव के लोग जे कहलकै आब जे ओकर अहाँके बच्चा पुतोह नहि ने छै हमरा पेट मे। नहि छै तऽ सौंसे गांव के लोग जे हमरा कलंक चढ़ेलकै हन जे एना कहै छै ओना कहै छै, कम से कम ओहो से तऽ इज्जत झपेतै। छौड़ा तऽ अंगना ना, घर भाइ, दऽ दिअ तेल। नहि कनिया, एहन काम नहि करबै, जा हमरा ई सिखबै छै। ओना आब नहि देतै छौड़ा तऽ एहन फोनो तऽ हमरा हाथ लगलै।